एते लजाइ छियै कनिया? माय की कही, नयका नयका छियै ने तऽ लाज तऽ लगबे करथिन ने। आँय, अहाँ सब ओ छियै पुराना तऽ अहाँ सब बुझै छियै, हमसब कहाँ बुझबै। आँय ए पुरान अथी होइ छै, अपने अहाँ जे छै से 2 दिन 4 दिन आ जे छै से रोड पर बैठबी, रास्ता पेरा पर जखनी जे छै से बैठबै, अपने जे छै से लाज धाक सबटा हटि जायत। माय केहन बात नहि ये करै माय। छथिन अहाँ, ई लाज सही नहि लगतै कहै, हमरा लाज सबके? दुनिया के कथी के लाज लगतै ये? जाउ माय, अहाँ अहाँ तऽ आरो छियै ने, कुछ नहि बुझै छी अहाँ। आ ओ सड़क पर बैठबै माय, सुनथिन ने, इधर सब बैठ जेथिन ने जंगल हे धौर जा, एहि जंगल में केना बैठम ये कनिया? ई की बात अहाँ बाजै छी? चिक्कन में बैठबै, जतऽ जे घास उस कुछो नहि हेतै, एको गो जंगल, ततऽ बैठै के माय छै। देखतै नहि, लोक सब देखतै तऽ की कहतै? लाज दुनिया सही के होइत रहै छथिन माय। दीदी। कथी रे ये लोक जे अयतै ने तऽ हम दुनूके सिखा दै छी, हल्का हल्का मुँह झाँपि लेब आ लेकिन उठम नहि, आरामसँ जब तक अहाँके जे छै से कयल हैत नहि तब तक अहाँ उठि नहि सकै छी। सहिए कहै छियै माय, एक दिन हम भी गेल छलियै ने ऐसा ही तऽ बैठल छलियै, समझलियै, एगो कोन दिन के पोता आ गेल, आब टॉर्च बारि लेल छल, उहें पर गाड़ी रोकि के जेबे नहि करै छै। हँ ए तऽ अहाँ उठलहुँ नहि ने? हम की कहलियै, घोप तानि के बैठ गेलियै हम, किया उठबै? हँ। जाइ छी उठे ला हम। नीक सही केलहुँ, बात कहै छी। एहना तऽ करैए के चाही। मुँह झाँपि लिअ आ कोनो बौआ के पोता सब जे छै से रोड धऽ कऽ जैतै तऽ की आरामसँ बैठ कऽ जब तक कयल हैत नहि तब तक उठबे नहि करब। किया हम जेबै हैं? उठबै? जाइके रहतै तऽ हुन ओ अपने चलि जेतै घुरि के। ये कनिया, हमहूँ सब नया नया कनिया मनिया रहियै ने तऽ एहिना लाज लगै, तऽ अहाँके साउस जे छै से एना अहाँके साउसके साथे हम जाइए तऽ हमरा सिखा देलकै ये ललमुनिया, एना अहाँ किया जाइ छी? ओहि रहए लेकिन मुँह झाँपि कऽ बैठल रहम आ कोनो मुनसा सब जेतै, एकदम नहि लाज करैके चाही। हँ, ई जे छै से जगह बड्ड नीक छै, अही जे छै से रास्ता पर बैठेके छै। माय, आ कोइ अयथिन जैथिन तऽ की कहथिन? तऽ कोइ अयतै जेतै तऽ कथी भऽ जेतै? ओहो रोड पर बैठबै, चलू ने ओन्नी सन है, कातमे। ओने कात उतमे नहि जेबै, एतऽ एते सुन्दर चिकन चुनमुन छै, एते बैठू। ए ये की भेल? यहाँ पर तऽ बैठ गेलियै, आ कोइ अयतै उतै तब कहतै रोड पर बैठल छथिन? आँय, ए, कोइ अयतै आ कहतै रोड पर बैठल छै तऽ जानै छियै? हँ। उल्टे हम ओकरे फंसा देबै। ई केना? हँ, केना केना आबऽ दियौ ने कोइ, तब आरामसँ करू। सहिए कहै छियै। हँ, डरे के नहि छै। माय, अहाँ सहिए कहै छियै, कोइ अयतै ने कुछो कहतै तऽ फंसाइए देबै तुरन्ते। खाली हँ, कह के माय, देखब ने। छोटकी बिल्कुल सही बात बाजल, हम तऽ खुदे नटिन खानदान के छियै, एतै तऽ जे एतै तकरे हियाँ उठा उठा पटके लगबै। हँ। फसेलकै तऽ खाली मुँह लगाबक ने कोइ तब तब बतैबै। डरै छै कथी लए? तीनू एक ग्रुप के रहबै आ एतऽ जे एतै तकरा बढ़िआँ से जे छै परास्त कऽ दै के हँ छै। ठीके कह। किशोरी मोरा तेहने किशोर हे, तेहने किशोर है। आ जेहन गाना ने गेलिए कीर्तन में कि लोग सब तारीफ करत होते कि केहन गाना गेलके मनसुखा बुढ़वा, आइ हमरे तारीफ होत होते। देखा देखा केहन बेलजिया सब है कन, केहन बेलजिया सब, उठबे नहीं करे है कन। केहन बेशरम सब है कन, आगे सुनाइयो ने दै है कन एकरा सबके। के छी भगवान? केहन बेशरम सब है कन, एकर शरमो लिहाज नाम के चीज नहीं एकरा सबके। भगवान, पहिले के एगो समय छलै कि खोखी करै छलै तऽ फट से उठ के खड़ा के खड़ा हो जाइ छलै, साइड हो जाइ छलै। आ अब के समय के देखा महिला सबके कते बेशरम भऽ गेलै हन, कते देर से भूकि रहली हन आ घट मारि के बैठल है। जा, हम ई सब की बेशरम है, ओहिसँ ज्यादा हम बेशरम बनि जाइ छी। कनिया, देखलियै? अहिना जे छै से एकदम घट्ठर नहि तऽ बैठम आ जब तक कयल नहि हेतै तब तक उठैके नहि छै। हँ, अपना सबके किया जे छै से बेशरम बनबै? बेशरम तऽ देखैवला बनतै जे देख कऽ चलि जेतै। चलि जेतै। हँ माँ, ये हँ ई तऽ ये। शुक्र करत जे बुढ़बा चलि गेलै, ज्यादा बोलते रहे ने तऽ बुढ़बा के फंसाइए देतियै रहे हिये पर। हँ। माय सुनथिन नहीं की? ज्यादा जो बोलते रहे बुढ़बा तो की करती रहे तो जाने छी कथी करती रहे कपा पर फाड़ लेती रहे बुढ़बे के फंसा देती रहे। बड नीक दुनू के सोच यऽ, अहिना अहाँ ढिठगर रहबै। कम छियै कि ककरो से कजमा के देखक ना। हाँ। फाड़ देबै सीधे। अहिना ढीठ बनि कऽ रहबै तब एहि सड़क पर जे छै से एकदम गंदगी फैलेबै। कतनो सरकार समझाता है तो ही लोग सब सुधर नहीं रहा है। एक तरफ सरकार जो है शौचालय बनाने के लिए 12,000 रुपया देती है जे कृपया शौचालय बनाइए और अपना घर में ही शौच कीजिए, लेकिन बुजदिल लोग सब शौचालय को छोड़ देता है, शौचालय बनवाता ही नहीं है, सड़क पर बैठ के गंदगी फैलाता है। वो हमसे जो है जासूस नहीं हो सकती है। हमको बुझाता है कि खा पी के 10 बजे निकलेगा, लेकिन हमहूँ एक बाप के बेटा हैं। कोनो मोटका गाछ लग बैठ के आ मैं ड्यूटी करूँगी, आ जखने आएगी तो उसको मैं धो लूँगी, ताकि एसपी साहब हमको चाबासी दे, पीठी ठोक करके हमको जो है प्रमोशन कर दे। एक बार हम एसपी साहब से बतिया लेते हैं। हेलो, हाँ नमस्कार सर जी, मैं अखनी जो है वो भूथी गाछी है ना, वो बिचला रोड पर मैं बउआ रही हूँ। हाँ हाँ, अखनी तक जे है एको गो जनाना नहीं आई है गंदगी फैलाने। जखने आएगी मैं फोटो खींच के और आपके जो मोबाइल में सेंड कर दूंगी। ओके ठीक ठीक, ओके तो ओके रखिए। एसपी साहब को जो है खुश नहीं रखेंगे तो हमको प्रमोशन नहीं ना होगा। है रिपोस्ट को पकड़ने के लिए बहुत कुछ खोना पड़ता है। रात हो बिरात हो, पानी हो बुन्नी हो, अंधर हो चाहे तूफान हो, duty and duty. Left right left right left right left right attention. मिल गया मिल गया, जिसका था मुझे तलाश वो आदमी मिल गया मिल गया। हाँ, एसपी साहब को मैं फोन करती हूँ। फोन नहीं, ऐसा करते हैं कि जो फोटो खींच के भेज देती है। पूरा कॉलेज में, पूरा कॉलेज में माय हमको प्रमोशन हो जाएगा। कहाँ है ये? बाप रे बाप, शायद वीडियो बनल छै। पकड़ो पकड़ो, पहले पहले एने ला एने ला, पहले मोबाइल छीनो, मोबाइल क्यों ले छीनो यहाँ? मोबाइल छीन ले दे माय। एको रति लाज लाज शरम होइ छौ रे बेलज्जा? हाँ, तोरा घर में ने my बहिन छौ? हाँ, से तू फोटो घिचै छलही? आ देखते ना माय। अरे हमको लाज कहाँ से होगा? आय आप लोगों का लाज नहीं होता है। गठरी मार के सड़क पर बैठा रहता है। शरम नहीं भेल? हाय बोला नहीं भेल? शरम किया बनल यहाँ? हां, आगे घर में माय बहिन नहीं छै, बेशरम कहीं के। आप नहीं बात बुझिएगा। कथी नहीं बुझबै? सरकार का आदेश है अनुसार है कि रोड सड़क पर जो गंदगी फैलाता है उसका फोटो खींच के जल्दी भेजो, मैं उस पर कार्रवाई करूंगी, एफआईआर दर्ज कराऊंगी। सरकार की कहलकै? ज्यादा तू जे छै से देखा रहल छै। माय कथी मुंह देखै छी? खींच के राखि देबो। मार ना जे खोलसा निकल रहो। हां, तू जे छै से तू एना अगर तोरा माय बहिन बैठल रहतौ आ फोटो जे अगर हम खींच के आ तब जे छै से वायरल कर देती रह त केहन मोन है तोरा बता त? तखन बढ़िया निर्लज्जा। दीदी यहाँ कथी मुंह देखै छथिन? मरथिन एकरा भौसा के, तुनकी वाला के, मरकी वाला के। देखते सब देखै छल। हिम्मत होलो ई पुलिस के वर्दी पहन क आ तब तू जे छै से महिला सबके फोटो खिंचबही आ वीडियो बनेबै? हमरा आदेश है जे इसी तरह तुम रात्रि सेवा करते रहो, रोड पर घूम घूम करके देखते रहो ये कौन लगाती है और कौन लोग जाती है। हाय त के जे जाय तोरा तकरा कहलकौ? नहि कहबै। कोन बाप कहलकौ? तकरा बोला, हम तीनू महिला जे छै से फरिया लै छी, बोला। एसपी साहब का ऑर्डर है। तो बुलाई ना। एसपी साहब मोबाइल तऽ छै, एसपी आ डीएसपी केकरो नहि हमसब मान दै छी। ई रोड बनलै हन हमरा सबके जे छै से ओके। सुबह शाम जे छै से मैं अखनी फोन करती हूँ। देखियौ हेलो। के रोड नहि छै। हेलो नमस्कार सर। नमस्कार नमस्कार, बोलिए क्या बात है? पकड़ाया एको गो महिला? सर आप कैसा हमको ड्यूटी दे दिया? आय चैन चोरी के मार मौगी सब हमको मारा है सड़क पर। काहे मारा रे? आय आप ही तो कहा था ना कि महिला सब सड़क के गंदा कर देती है तो फोटो खींच के पठाना। अरे तो खींचा नहीं फोटो तू? अरे वह फोटो मैं खींच रही थी कि हाँ। 3 गो महिला ढेले चमेटा धाई धाई करके चोटिया दिया। केना ने मारबै अरे कुत्ता तुम चटका मारा के रे। बेटा के? हाँ सर जी, हमरा मारलकन। अरे तुम रहो वहीं पे, हम आ रहे हैं तुरंत। जल्दी फोन लगाओ। 3 गाड़ी पुलिस भेज दिया। मोबाइल रखू। ओहि के बाद जे पिलिया 2 कुत्ता भेज दिया। जाय। हाँ, आ हाय। 3 गाड़ी जे फरस भेज दिया एक पीछे। हाय, 3 गाड़ी पुलिस अयतै, 3 गाड़ी जे फर्स अयतै आ पिलिया कुत्ता अयतै तऽ कथी कऽ लेतै? कुछ नहि हमर बिगाड़ लेतै हमरा तीनू महिला के। खाली आबक ना बतबे छै हुनका भी। ई सड़क केकरो बाप के नहि छियै। ई सब जे छै से एहिठमा जैतै आ गंदगी के जे मन हेतै से करबै एहि रोड पर। केकर बाप के दिन छै जे हमरा बोलि लेतै? यह यहाँ के समझदारी नाम के चीज नहीं है। ए, कथी छियै? यह से अपन देश, अपन राज्य, अपन जे गांव घर जे बर्बाद भेल है। जा, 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 फड़। यह न समझ के कारण। हाय। ज्यादा जे छै से हमरा फरिया नहि देख सिखबै छै। समझदारी के कारण यह सब के खबरदार रे, कबर हिला तो फटाक से गोली मार देंगे। कौन मारा तुमको रे? ये तीनों महिला हमरा मिल का जना यादी थक चाहे तना हमरा थक कुछ देलक। है, हमारे हवलदार पर हाथ उठाया है? तुम लोग को शर्म नहीं आता है? सड़क पर गंदगी फैला रहे हो है? एसपी साहब हमरा थाने पर भेज दिया, हम थाने पर बैठ के खैनी चुनाब, लेकिन ये ड्यूटी हम नहीं करब। खामोश। जहाँ हमरा मारे ये खाली डिप्टी लगैया। खराब नहीं है, ये डिप्टी तो और अच्छा डिप्टी है, है? तुम तो सुरक्षा कर रहे हो रोड के ना, सो कोई गंदगी नहीं फैलाए। तो कहाँ ये ये बात सब होता है? बेशरम, आय। बेशरम और सब हाय। यही काम करते हो। हाय, बेशरम छियै। हाय, वीडियो किया बनलखिन? हाय? अरे वीडियो बनाएगा नहीं, वीडियो नहीं बनाएगा। रोड पर तुम झाड़ा फिरोगे तो वीडियो नहीं बनाएगा। ठीक है, तो मैं- हाय। अहाँ जे कहै छै रोड पर अथी कलकै से अहाँके जीजाजी लगथुन, किया हमरा फोटो घिचै छलै? एकरा तऽ मार चटा से मुँह के फेर- गप्पा कऽ देबै। खामोश। ए औरत, आपको इतना एज हो गया है अभी भी समझदारी नहीं है, है? रास्ता पे घिनाने के लिए आ जाते हो। अरे अपना घर में शौचालय बनाइए, घर में है? घर में शौचालय नहीं बनाते हो और रोड सड़क के घिनाते रहते हो। ये मौगी के देखो, ये मौगी के देखो। अरे मौगी, तुम तो अच्छा खानदान के हो, आए अच्छे घर के हो, आ इतना और रावा पे रावा पहन रहे हो और तब भी सड़क पे घिनाने के लिए आ जाते हो। आए आपको समझ नहीं आए? सर, हमरा घर में लैट्रिन नहीं छै, नहीं है चलते अलियै। अरे लैट्रिन नहीं है, बाथरूम नहीं है तो अपना बनवाइए अपना। क्यों नहीं बनवाते हो? इतना सोना जेवर पहनते हो और फिर भी शौचालय नहीं बनाते हो। हाँ? सर जी। हाँ। अरे सब गलती इन लोगों का से के है। अरे अब तक से हमको के रहो घर वाली चाहे के समझ है तो मर्दवा को समझदार होना चाहिए ना। अरे सुनो, से के रहे गलती या ससुर के रहे गलती, लेकिन इन लोगों को तो सोचना चाहिए। हाँ? ठीके कहै छियै से हम लोग कहाँ जाएंगे बाहर? सर- ये अपना से के समझाएगा ना। सर, हम सब नहीं जानै छलियै, तें जे छै से रोड पर आबि कऽ गंदगी करै छलियै आ ओहि गंदगीसँ हमरा सबके बाल बच्चा माइक के पैर में आ घर में चलि जाइ छै तऽ सहिए बहुत घृणा लगै छै। घृणा लगता है कि नहीं? हाँ जी सर। तो फिर भी क्यों सड़क के घिना रहे हो? अतने हाँ? नहीं चाची, आइ काल्हि जे है लोक सब जे है अन्हार मसान में आकर जे है शौच करै छै, रास्ता पेरा से लोग गायब भऽ जाइ है। नहीं सोचै छै दिन प्रतिदिन केहन केहन कांड भऽ रहलै हन से, ताहि दुआरे शौचालय बना कऽ जे घर में शौच करबै तऽ एहन दिन नहीं देखे पड़त। आ ये लोल लिपस्टिक वाली के देखो, हैं? इसको तो और नहीं समझ में है। लोल लिपस्टिक लगा लेते हो और सड़क के घिनाने के लिए आ जाते हो। हाँ? सर की करिए, हमरा तऽ किछो है नहीं है, तो हम की करिए सर? अरे कुछ नहीं है तो शौचालय के लिए अप्लाई करो, फॉर्म भरो, सरकार 12,000 रुपया दे रहा है, हैं? से तब भी समझदारी नहीं है ना इसको फायदा हो के- अरे बनाओ लेता ना है सर जी, तो उसमें गोरहा या गोईठा सेन देता की है, कहलिए सर? चूल्ही बैठा देता है, बुझे तो। अरे देखो सरकार कितना खर्चा कर रहा है, हैं? एक शौचालय पे 12,000 रुपया दे रहा है। हाँ, और हाँ। तब भी नहीं आप लोग बनाते हो और सड़क के घिनाने के लिए आ से जाते तो हो। हमर घर हाँ, वाला फॉर्म भरने है। इससे कितना बीमारी फैलेगा आप लोगों को पता है? सर, हाँ, सर कहै छी हमर घर वाला फॉर्म भरलकै रहए तऽ 12,000 रुपया मिललै ने, तऽ शौचालय नहि बनेलियै आ ओकर जे छै से चाउर खरीद लेलियै मैंने- और गेहूँ सब खरीद लेलियै घर में राशन पानी में खर्चा भऽ देखिए गेलै। सर मतलब सरकार के बेवकूफ बना रही हो हैं? शौचालय के रुपया उठा के आप दूसरा काम में खर्चा कर देते हो, आज शौचालय नहीं बनाते हो हैं? सरकार इतना बेवकूफ नहीं है, समझा? सरकार कह रहा है कि हम जो नहीं शौचालय बनाया है, जो सड़क के घिना रहा है, उसका फोटो लाइए, फोटो खींच के लाइए कार्रवाई और तब करेंगे। उसको कार्रवाई करेंगे। नहीं सर, माफ कर दिया, अब हम नमक रोटी खेबै, लेकिन अब शौचालय बनबै के घर में हम व्यवस्था जाइ छै करै ला। आइ दिन से हम कहियो नहि छै कान पकड़ै छी सर, एहि रोड पर हम जे छै शौचालय नहि करबै, हमरा माफ कर दिअ सर। देखो सरकार आप ही के, आप लोगों को चलते इतना खर्चा कर रहा है। हाँ, हाँ? ऐसा मत कीजिए, पाँव मत पकड़िए रे, अहाँ तऽ गलती सहिए का कहै एहसास छियै। हो हम सब तो रोड फिर पर जे सुधारने बैठे का छियै, कोशिश कीजिए। तऽ भैंसुर ससुर सब जाइत रहै छै। हाँ सर, ई बात अहाँ तऽ सही सहिए कहि रहल कहै छियै। देखो दा, ससुर भैंसुर देखता है, शर्मिंदा के बात है, शर्मिंदा के है। ससुर भैंसुर क्या सोचेगा से हमारे घर के देखो तो कितना औरत है। सर जी, अरे आपको ससुर नहीं देखता होगा, आपको भैंसुर नहीं देखता होगा, अगल बगल के अगर देखे देखता होगा तो क्या सोचता होगा? हाँ हाँ? सर, अहाँ तो सही कहै छियै। अरे आप लोगों को शर्म नहीं आता होगा, लेकिन उन लोगों को बहुत शर्म आता होगा। सर, तऽ एहिमे हमर सबके गलती छै सर कि जी, एहिमे मर्द सबके गलती छै? बीमारी ओकरा कैसे सबके बनबैके फैलता है चाही जो ना। मैं इनको बता देती हूँ। बता दो थोड़ा। जैसे आप लोग रोड पर जो है गंदा चीज करते हैं, पैखाना करते हैं, यहाँ शौच करते हैं, उसमें तरह तरह का जो है बीमारी होता है, वहाँ मक्खी बैठ जाता है और वही मक्खी जो है अपना टांग में गंदगी लगा के आपके घर के भोजन में जाके बैठ जाता हाँ है जी। थाली में, जी, जी। और उसको ऐसे रोम देते हैं और धाए धाए आप खा लेते हैं। हाँ जी। वही बीमारी का जड़ हुआ। हे my, इसीलिए ना सरकार जो है प्रतिबंध लगा रहा है कि चीज नहीं कीजिए। देखिए आजकल में देखिए कोरोना कितना परेशान कर रहा है, हैं? और कोरोना के जाते मात्र दूसरा बीमारी उपज जाए तो क्या होगा? हैं? जी जी। दूसरा बीमारी के झेलना पड़ेगा कि नहीं? हाँ जी जी। इसीलिए कह रहा हूँ से सड़क पे घिनाना मत कर, घिनाओ मत, समझे? सड़क पे सोच मत करो, अपना घर में शौचालय बनाओ, अपना घर में सोच करो। इससे क्या होगा से अपना इज्जत घरे में रहेगा और कोई बाइली नहीं देखेगा। सर जी, ठीक छै सर। ठीक छै ई सब सर। तऽ समझदार अहाँ भऽ तऽ गेलै। कहलियै। हिनको सबके माफ कहि कऽ दियौ दिअ एक हमरा बेर। सबके। हाँ सर, माफ कऽ दियौ। ठीक है, आज तारीख से सड़क पे अगर शौचालय करते देख लिए तो बड़का कानूनी अपराध होगा और बहुत बड़ा कार्रवाई करेंगे हम। नहीं सर, नहि हिनका आबू। वीडियो डिलीट कऽ दियौ आ फोटो जे बने। चलो धरो हवलदार। कनिया चलू अहूँ सब ठीक है, जाओ यहाँ से। अपना घर में कहबै शौचालय बनबै। अपने अपना स्या के ससुर के सबको बोल देना चाहिए। मैं ठीक वीडियो छै, सर। डिलीट कर दिया। हम सब बोलबै, हम सब घर पर अभी जेबै ने। जाओ। ठीक छै, चलो चल। ठीक छै, गोर लागै छी। जा जा, जाओ यहाँ से। हो जाएगी, जा। देख लिया आप लोग, हैं? ये लोग तो सुधर चुके हैं, लेकिन आप लोग सुधर जाइए। आप लोगों को अगर देख लिए रास्ता पेरा में शौचालय करते हुए तो क्या करेंगे से पता है? हैं? फटाक से हम गोली मार देंगे।